निकाल एहिठाम सँ। 10,000 रुपैआ या निकाल मेहमान एहिठाम। आराम से जाओ शॉपिंग करैत रहब। बाबूजी, निकाल ई एहिठाम। की करै छी? अहाँ निकलू जाओ रे, एहिठाम। एकरा लाज शरम नहि होइ छै। मेहमान के कर कुटुम्ब के केना भगाबै है? हाँ। बाबा डमरू किए बजलियै, हम तऽ एबिते छलियै ना, एबिते छलियै ना यौ भोला, फूल लोढ़िते छलियै ना। भोला बाबा डमरू किए बजलियै हम। हे my. मेहमान। कहली की की? आइ मुर्गा खाय के मन करे, कनि मुर्गा मंगा दितियै। मुर्गा मंगा दिए ने? हाँ। हमरा मंगा दिए ने साँझ में, दिन में तऽ तरुए दही पर काम चलि जेतै की। हाँ, आ कते दिन भऽ गेलै ने मछली कहली खाय। कि चौक चौराहा जाइ छी, 50 गो रुपया दऽ दही ने। हाँ, जेबियो में एको गो रुपया दाइ, नहीं है। एने पॉकेट सुन। खर्च। एक दिन के रहै छै पाहुन परख के, तऽ चलू 50 गो के बदला हम 100 रुपया धरा देलियै आ मुर्गा मसाला सबटा छै। आब तूहे कही जे भी एक महीना होय ला अयलै, कतेक जे छै से हम अथी करियै सब दिना मुर्गे तू ताइ बड़ खस्सी के मीट ताइ मछली आ हरदम 50 गो रुपया कतऽ फड़ै छै कि गाछ छै पैसा के? तोरा छौ तो ने कहै छी, अधि दामाद के लोग एना कहै छी, कही तऽ। ए, एक दिन के 6 पहुना आ महीना दोसर रहि जाइ दिन छै तैयो नहि बोझ बनै छै। या जे बियाह लोग करै छै कैला बेटी के जे माथा पर के भार होतै, अपना जे छै से गाँव में रहतै। एक तऽ जमिया हमर छुथुर केहन भऽ गेलै से नहि। रुक, आइ हमरा कह दे। की भेलै माय? कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? कहलियै अरे नहीं, 50 रुपया है, चेंज नहीं है तो हजरिए दऽ दिया की 500 दऽ दिया, खुला करा के उन्हीं से फेर चौक पर से आता दऽ दे दिया ना, लाओ ना। मेहमान, एना छै जे हिनका ससुर के बुझि गेलै, बुझि की गेलै। बात छै? सब कोई बाहर में छियै। की बात छै, हरदम जमाए जे छै से मुर्गा मसालामे खोजैया, खस्सीके मीट खोजैया, माछ मछली खा आ तरकारी खाइ लए तैयारे नहि होइ छै। आ की कहै छै हरदम जे 50 रुपैआ दियौ, 100 रुपैआ दियौ, आ नहि छै तऽ हजरिए दियौ, हम खुला करा कऽ लऽ अयबै, 2 हजरिया दियौ। आब कतऽसँ 2 हजरिया कथी देबै? कहियो मंगा दै लए? आ बाजार जेतै की खा खेतै पीतै? दियौ हरदम। कोन जमाए लऽ कऽ अयलहुँ से नहि जान, कोन खोजलहुँ आँखि रहए कि बाबू। बटम रहए। की भेलो? दऽ दहु ने, एते पाइ वाला छौ अधि की दामाद करतै, के। की तू करतै? सौ पचास पाइ- चौक चौराहा जाइ छी चाय पानी करते आरो। गे तू चाय बेटी छै पानी कि कर। बेटी छै, तू तऽ समझाइ, तू तऽ समझाइ मेहमान के जे आब एते दिन भेलै, आब चलू गाँव। आब एते दिना कोनो जगह बाहर से आयल छली तऽ तोरा से मांगै छलौ हँ? बाबूजी, एक हाँ, महीना रहि दियौ ना, 2000 रुपया दियौ ना। की जाइ छै करतै? चौक चौराहा। की करतै? कहली कि कनि मुर्गा खाय के मन करे, मंगा दितियै मुर्गा 2 किलो। बाबू मंगा देती। मुर्गा? हाँ। साँझ में। मेहमान, एना सुनथिन ने। मेहमान, सुन। हिनका तऽ नहि पता छनि, हमरे बगल में से ओ दियाद हेतै ने, कनि छुतका भऽ गेलै तऽ कहलकै। छुतका अहाँ सबके ने, अहाँ सब दिया छै, हम तऽ हमरा सबके भगिनमान छियै छुतका ने। केना होत? हम सब भगिनमान छियै। घर में एक काम करू ने मेहमान, थोड़े दिन ला अहाँ अपना गाँव आब चलि जाउ ने, ओहिके बाद आगे भारी लागऽ लगलियौ तोरा हम, हाँ? उहे ने, देखियौ तऽ। मेहमान तऽ केना लोग 6 6 महीना रहै छै, साल साल भर अपना नैहरा में धिया पुता के चार चार टा लऽ के आ तब रहै छी, आ हम दुनू प्राणी छियै तऽ तोरा भारी लागऽ उहे ने लगल। कहाँ जाबे दिन, 20 दिन से तऽ छियै। नहि, आब जे मुँह कथी लए खोलबै छी? अही सब घर में रहू आ हमही दुनू प्राणी जे छै ने बोरिया बिस्तर लै छी, कमंडल लै छी आ चलि जाइ छी तीर्थ करै लए। सेहो करू ने, हम दुनू सेहो प्राणी घर के करी। देखभाल करब की। मेहमान, अहाँके कनिको अपना मन में विचार नहि होइया? आँय, लोग हमरा चारो तरफ कहने फिरैया, आँय, आ कि जमाए के एते दिन जे बैसेने छहक, की भेलै? किछु भऽ गेलैया एहन? एहिमे विचार कोन बात के है कर बाबूजी? अहाँ हमर ससुर छी, हम अहाँके दामाद छी। ओनाहितो कहल जाइ है कि नीक नीक चीज खाय के मन करे तऽ ससुरारि में 6 महीना जाके बैठ के खाओ। मेहमान, ताहि दुआरे बैठ के आराम से नहि, खा कम रहल से छी। कम अहाँ जे छै से 10 दिन ला चलि जाथिन, ओहिके बाद हम नहि कोनो- कतौ जाय वाला नहि छी, एतऽ बैठ के हम खायब। एखन नहि चूल्ही आ जलतै। हमरा बात मुर्गा बुझल के है? देलियै? सुनू ने। हाँ। कहलकै जे दामाद जे छै ओतबे दिन सासुरमे रहै जते दिन ओकरा मान मर्यादा होय। ओ कहावत छै कि सासुर ठीक कैला से, सुनि लिअ। हाँ हाँ, कहू ना। सासुर ठीक कैला से जँ रही दिन साते आ जँ रही दिन मासे तऽ छिट्टा खुरपी माथे। बुझलियै एकर मतलब? बुझि गेलै, कनि मनि बुझलियै। मतलब तू लेकिन काज करऽ ला कहै छौ ओकरा? देखी। हाँ, तऽ कथी करतै? आब तोर आँय? बाबू बूढ़ तोरा भेलखिन, सबके नहि मुँह सकैत खोलि कऽ छथिन। कहै आइ हमरा कहऽ पड़ल हँ। कनिकबो अहाँके लाज प्रतिष्ठा अछि ने? भऽ गेलो, भऽ गेलो मगिया, तू एतऽ पर ला के तू बेइज्जती करवा रहल छले। बेइज्जती झूठे के करवा कहै छी कि रहल बाप छी। हमर रुपैया वाला हो, कनी बा। कतऽ कतऽ से केना केना कऽ लै छी कमा कऽ। मेहमान, सुनथिन। रुकू ना। नहीं रहबे, नहीं, चल चल। सुनथिन, एते हमरा हमर बेइज्जती बात कर रहल सुनथिन। यहाँ पर हैं। सुनथिन। हट, चल। या सुनू ना, सुनू आज दिन ना के बाद पहिने। फेर टॉप अप नहीं कहियो जे कह दिन। चल, बैग सुनू ना। बैग आब ई कोनो बात भेलै? नहीं निकाल। अच्छा ई अपन घर द्वार भेलै त नहि लोक के खेती दूरा बाड़ी पर धी जमे आबे त मेहमान की खायब की पियब की करब नहीं करब की पेरब की ओढ़ब एक महीना से ऊपर भऽ गेल एक महीना से ऊपर एक भऽ गेल। महीना से लोक ऊपर छह भऽ गेल। महीना साल भरि रहै छह है दस महीना दस साल साल भरि रहै रहै छै। कथी करबै रुपैआ मरबै तऽ लऽ जेबै सुनू एखन एतेक दबाव नहि आब चलू दूरा पर एहिना कहबै जे चूल्ही एखन नहि जरतै दियादमे से छुकता वला खेती बाड़ीमे से ठीक पॉइंट लगेलियै अपने कचि कऽ चलि जेतै मेहमान एना करू जे आइ अभी हमरा दिया ना कुछ पैसा हम जायब चौक दऽ चौराहा दहो ने बाबू जाइ छै हमरा देखै लग लए एखन ओकरा पाइए के। नहि अछि एकोटा रुपैआ कहलहुँ की जे ओ पचकठवा जे छै से कनि जाकऽ देखियौ गा गहूँम जाकऽ थोड़े जे है दमाद जतौ तोरा खेत में गे है तऽ कथी हेतै दमाद कथी छै दमाद हैं? माने हम बेटा नौकर- बनि कऽ रहतै दमाद तखन ना हम नौकर भऽ गेली अहाँके आँय? मेहमान हम आबै छी तोरा पर कनि चल जाथिन देखै हम जौन आर कुछो नहि गेलै। जानै छी तोरा अगर- बुझ गेलियौ मैं तोरा बुझ गेलियौ तोरा कहै छै चल चलू चलो एम्हर चलू फुला देबो तोरा कहै छै चल तऽ चलै नहि छै एखन नौटंकी केने छै आँय अखन नहि जेबै एतै रहबै हाँ तऽ रह बात हमरा जे बात कहलको तऽ तोरे हम मारि के पटहा कऽ देबो कऽ रह तू जाइ छी टोला पर ये चुगली काकी सुनू की ये की कहै छी हम तऽ घर से तंग आबि गेल छी ये यौ हमरा टोला पर से फोन करे जाइ छै आबै लए बुझलियै बौआ हमर झगड़ा कऽ लेलकै हन ठीक है चलि जायब लेकिन एगो बात कहै लए छलियै तऽ कहू ने कि दूगो देखियौ ई बात। घंटिया बुढ़वा है हँ ओकर जे जमाय है से एक एक महीना दू दू महीना रहै है आब देखियौ वएह नकल हमर बहिन करे हमर बहिन आबे है आ दुइये दिन रहै दै छै आ चलि जाइ है मतलब कहै छै चलि जो घरमे देखियौ गाँव घरमे क्या कहै छै एकटा सँ सब सीखै छै संस्कारहीन होइ छै इएह सबसँ एकटा आब अहाँके बहिन आब ओ घंटिया बुढ़बाके केलकै जमाय छै तऽ आब अहूँ कहै छियै हमरो बहिन छै काल्हि भने हमरो बेटीके बियाह हेतै ओहो कहतै हमहूँ एतै रहब बेटीके बियाह दै छै लोक जे अपना घर जाइ वएह देखे देखांस करे माय ओहो बापके कहे हम भार रहब उतरि एक एक जाइ दू दू छै। महीना से कहू। घंटिया बुढ़वा तऽ कनि पैसा वाला है तऽ रखे है तऽ चलते आ हमरा ओते नहि औकात है बुझलियै ओते ओते दिन रखबै से बनतै नहि केना बनतै बनतै बुझा समझा कऽ कहियौ जे आब ओ जिद धेने कि ओकर जब नहिरा- जमाय बेटी रहै एते दिन तऽ हमहूँ तोरा ओतऽ रहब सुनू ने ओकरा बुझा समझा कऽ कहियौ जे नहिरा बड़ तऽ 10 दिन बहुत भऽ गेलै बुझलियै उएह बेटीके मान सम्मान होइ छै आ जे सब दिन आबि कऽ धरना खसा कऽ बैठल रहतै ओकर मान सम्मान हेतै इएह से बात पहिले कहू कहै ने। छियै तऽ ओकरे आँय? उदाहरण दे है ये ओकर परतर दे ओकर परतर दै छै तऽ ओ कुछ करतै आब एगोरा दुनियामे खराब भऽ ए जेतै, सब हमरा खराब मिलतै भऽ जेतै। घंटिया बुढ़बा तऽ ओकरा आँय? कहबै कि एते एते दिन केला रहै दै छल गाँव घर खराब होय एते दिन कहीं ससुरारि मे रोक वएह अपना ने धी जमा के पोखरिमे- रखलकै हन सुन ने हमरो भेंट हेतै कि ने कहली हन ने तऽ बुढ़वा के कहबै जे एते दिन कथी लए रखने छथिन ओकरा गाड़ी पकड़ा देथुन आ गाड़ी पकड़ा कऽ कहथुन जे जो अपना घरे आ वएह नहि ने। छन आ नहि छन बेटी के औकात तऽ अही ठीन से दथुन आ अपने यहाँ खेतै पीतै आइ मानि लिअ हमरा घर मे लड़की कहे ने। फेर दोसरा घर मे कहते एना तऽ वएह खराब भऽ ने, जेतै ने की कहली पहिले जे गाँव घरके एहि सबसँ संस्कारहीन होइ छै एकटा से गाममे कोनो चीज करै छै तऽ सभक बाल बच्चा सब सीख लै छै आ ओतबे करै छै तऽ नहि खाली बैठ के खाए वो आँय? पता नहीं हमरा आ लगे ओ बाप जिनगी सुनू में ने, आ उ नेमहनवा जे- अपन अथी देखने है घर में एते कि नहि अरे सुनू ने उ जे छै कि घंटी के बुढ़वा घंटी के जे जमाय छै से हाँ। ओकरा की कहै छै आ उपाय नहि छै अपना घरे जे रहतै। हमरा तऽ वएह बौआ, लगे जाइ है छी हम ठीक है बुझलियै? ताहि दुआरे एकरा तऽ है चाचा राम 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 कुशल छियै हाँ हाँ कुशल छी पूरा अपने परिवार हाँ हाँ पूरा हम सब परिवार तऽ बम बम छियै ओहिमे कोनो हाँ, दिक्कत नहि हाँ हाँ और सब नीके छ जी, ने जी। घर द्वार में सब हाँ सब कुशल छै। कोनो तरह के दिक्कत नहि, तिक्कत कोनो नहि दिक्कत, ने सब नहि नहि ऊपर दिक्कत लगबै। हेतै तऽ कहियै हम छी ने नहि कोनो दिक्कत नहि हमरा कतऽ जाइ छै मोहन चौके दिस टहलै फिरै चौके दिस अपने चललहुँ खेत दिस हाँ हाँ कनि कहलहुँ जे सुनै छी शादी विवाह केलियै ताहिके बाद बेटी जमा एतै यऽ अहाँके दोसर महीना जा रहल हन आ नहि नहि तऽ कोनो दिक्कत कथी के छै आ बेटी दमाद दिक्कत छै तऽ नहि छै आँय? नया नया लोक शादी विवाह होइ तऽ लोक अपना घर दुआर जाइ है कि घर जमाइए जे बना कऽ रखि लेबै तऽ ई शोभा दै है काल्हि हमरो बेटी है काल्हि हमरो जवान होतै हमहूँ शादी विवाह करबै हमरो काल्हि जमाइ होतै तऽ देखे देखाउँस पर अरे बाप रे बाप घंटी काकाके जमाइ एते दिन रहि गेलै बेटी एते हमहूँ रहब नहि नहि एहन कोनो बात नहि छै अरे ओ सब जाइ लए चाहै छै लेकिन हमही जे छै से रोकि कऽ राखि देने छियै नहि जाय दै छियै आ कहै छियै एखन रहू ने एक दू महीना कथीके दिक्कत छै अरे तोरा नहि छह क्षमता तऽ तू अपना जमाएके नहि रखै छह सुनू ने, तऽ- हमरा क्षमता छै कोन भगवान कोनो चीजके दिक्कत नहि देने छथि तऽ तोरा किया एते दिक्कत होइ छह ई देखे देखाउँस है ने अहाँके नहि दिक्कत है तऽ घर जेबा बना कऽ बसाइए लिअ कहिया जेतनि हुनका घर जमा घर बना लिअ जमाइ बसा लिअ ई मकान- कोनो बात भेला अहाँके हैं? चारि गो- किछु सँ किछु बाजि दै छह चारि गो पाँच गो मकान अहाँके बनलैए हाँ। ओहिमे से एगो मकान दऽ दियौ जमीन 5 बीघा हैया 2 बीघा रजिस्ट्रियो कऽ दियौ आ नहि नहि हम आ, एते रहू ए कहलकै दैये देबै तऽ कोन अथी छै तऽ हम कहाँ कहै छी ने हैं हम तऽ सएह कहै छी बसे आ दियौ नहि नहि, हमरा एकटा बात कह, हमर जमाय छै, हमर बेटी छै, तऽ बेटी जमाय यदि रहबे करतै तऽ एहिमे गौआ के किया करे फटै छै? अरे गौआ की करे फटतै? आँ, अहाँके तऽ नीके बात नहि कहलहुँ हम। नहि नहि, तो सब जरै छ, बुझला ने? हम जरि के की हाँ तऽ करबै? ओ कहिते नहि छ बेटी जमाय के राखऽ के। ठीक छै, बसा लियौ ने। हाँ तऽ बसेबे करबै। जब कपार पर चढ़त ने, आ जाना, घंटी जाना बजात अपन। अखन तऽ बैठ जेबै तब पता छै। ए सुन सुन, लाली छै? की कह ने। की हाल चाल? ठीक। ए गे, एक बात बता, तू जे एते एते दिन अपना बाप ओतऽ रहै छी, तोरा नीक उचित बुझाइ ह? तोरे तोरे बाप के धन खाइ छियौ? देखी, धन खाय वाला बात नहीं है। हाँ तऽ? बे, तोरे नकल हमर बहिन करे, हमर बहिनो कहे हम एते दिन रहब, जे लाली दीदी है एते एते दिन रहे है। हमरा बाप के औकात छी तऽ रखने छी, हमरे नहीं हमरा घरो वाला के। आ तोरा तोरा बाप के औकाते नहीं छौ देखी, जे बहिन अपना के अपना रखबही। जगह सबके औकात है, लेकिन बुझले? एते दिन रहे से की होए, वैल्यू खत्म हो ए जाए रहा है। दे, हमर वैल्यू की छै या नहीं छै से अब तू मान ले, बुझबही। अब तोरा घर वाला के केना की खियाबेत पियाबेत होबी, तोरा कहने उबैर गेल होतो मन सब बाप माय दिन, के। हाँ तोरे कहने। छुपा ना, वैसे कोई बात नहीं, हम हम किया बुझै छुपाव रे? छियै। हम किया छुपाव? लेकिन गलत करै छी, एना जे रहै छी। हाँ, की गलत करै छी रे? तऽ अपना ससुराल अपना के बहिन जाइ के छै। रखऽ के औकात नहीं छौ तऽ दोसर पर ना लांछन नहीं लगबही। औकात वाला बात नहीं है, बहिन आ चाहे कोई जे है रे, अपना ससुराले में निक लगे है। हमर मन होय तऽ हम एतऽ बससे जायब, तोरा कोनो टेंशन छौ? तऽ एनाहिते हाँ? कर, हियाँ अपना जमीन बहिन जथा के लऽ ले समझाइए, आ हियाँ बुझाइए। घर बना के रह। रह, तो हमरा बुद्धि दै छै? तब की? हाँ? रवि तऽ एगो कहबे कि अपन घर टेंशन नहीं जमैये रहि रहल है, ई कहबे। घर जमैये रह रहल है, बेसी बजिए नहीं सका दै कथी छियौ। बेसी बजिए तऽ नहि, एक बुझलिही? इज्जत नहीं रह देबौ। आ जाइ छियौ, अगर घर में हमरा घर में और डरामा भेलै ना, तब तब तोरा बाप के ए, जाके कहबो। तोरा घर में हरिया फूटे छै तो हम की करियौ रे? हाँ? तोरे कारण एना होय है। हमरा कारण? तब की? बेर फालतू नहीं बजिए, तऽ मरलहबा जीता के कोर के मुंह में ए, हगल ज्यादा गाड़ी नहीं बुझली कि नहीं? गाड़ी नहीं दे। इएह दुआरे बुझाइ तोरा ससुराल में पटरी नहीं खाय। अपन बहिन बड़का आदमी है तऽ की दनी सास ससुर के गाड़ी देत हमर होबी। परतर करऽ लागल, हमर परतर रे, हमर बाप तऽ पैसा वाला छी, तोरे बाप पैसा जकाँ वाला। कंगाल तऽ छी। तें पैसा गिन गिन के हाँ? दै हो ने? हाँ तऽ दै छै नहीं तऽ की? देखै छै, 1.5 महीना से राज हमरा कर सब रहल है पता हमर है की घरवाला। करे हो। आ साल साल भर रहै छी। साल भागान तऽ चूल्हे में लगा देबो। की भेलू से हमरा सब पता है। बड़का सुनो सुनो। हाँ बोलो। हिनके खोजै छलियै। की बुझलखिन? खोजै छलियै एहि दुआरे जे देखथुन गाँव घरमे एक आदमी कोनो चीज देखै छै तऽ सब इएह कहै है जे हमहूँ इएह काम करब। की भेल अहाँके? देखथुन हमरा की नहि भेल, हिनकर की कहै छै, बेटी जमाय रहै छनि, हे करिकबाके बहिन कहै है जे आब ओ छै तऽ हमहूँ रहब, ओहो छै। आब हमरो बेटी फोन कऽ रहल छै जे हमहूँ आबै छियौ, ओ रहै छै 2-2 महीना तऽ हमहूँ रहबो 2-2 महीना। आब की एतै डेरा करबै? गिरा देखी, कऽ रखबौ की से कह कहौं, पहिले। समझा कऽ कहै छियै जे मेहमान 10 दिन ला चलि जाथिन गाँव, थुथुर नहि होइ छै ओहने थुथुर हमर जमाय भऽ गेलै। पता नहि हमरा बेटीके केहन कपारमे व्यथा गेलै। की कहौं कनिया, समझाबै समझाबै तऽ हम आरिज भऽ गेलियै हँ। आ से जानै छियै तरकारी नहि खायत, हरदम मुर्गा मसल्ला खस्सीके मीट से खायत, आ कोन कोन बहाना करै छै तैयो थुथुर हमर मेहमानो जमाय जाइ नहि देखथुन छै। एगो चीज, गाँव घरके संस्कारहीन करै छै बुझलखिन। आ मेहमानो होइ छै तऽ 1 दिन 2 दिन 4 दिन 10 दिन, आँय, आ ई 2-2 महीना जे मेहमान रहतै आ सभक बेटी कहतै जे हम एतै रहब तऽ ई ठीक बात हेतै? एक ककरो काम बियाहे करू नहि ने, करतै से एक काम कहथुन। करू ने, की एक कहत दिना ने? हमरा अंगना आबि कऽ हमरा जमाय के कुछो कुछो चढ़ा बढ़ा दियौ जो अकैछ कऽ ओ छुलसि कऽ चलि जाय। नहि मानै छै। हम बेटी के कहै छियै तऽ हमर बेटियो नहि बुझै छै। बेटी तऽ घरवला के समझैते हाँ, नहि। उ किया नहि आब समझेतै? हमे साउस भेलियै, हम केना दबारि कऽ आ केना गारि फज्जत दऽ कऽ तऽ नहि हम भेजबै बेटी जमाय के। गारि फज्जत दऽ कऽ नहि भेजथिन, लेकिन अहाँ सब टहला भेलियै ने, अहाँ सब जे कोनो दूर दूर करबै ने तब भऽ सकै छै। एतऽ तक देखथुन। जमाय के कहलियै जे गहूँम कटनी होइ छै, खेत पथार मे भेजलियै, खेतियो आर मे भेज दै छै, तैयो हानि नहि होइ छै जे ससुरारि मे काम करबै या नहि हुनका जाउ। की छै, मुर्गा मीट दै छथिन ने खाय लए, ताहि दुआरे हुनकर मोन पड़ि छै बुझलखिन। मुर्गा मीट नहि देथुन, घर में जे नून रोटी होइ छनि ई चीज देथुन खाय लए, अपने केहन सुंदर ओ ये भागतन। ओहो करै छै बुझलखिन, ओकर तैयो जीभ पड़ि ये छै, ताहि दुआरे ओ ओना करै खाना छनि। बंद भऽ जायत तैयो गाँव जे घरके छै से नहि संस्कार हिनकर छनि, हमरा काम छै बुझलखिन, जाउ, हम जाइ कोनो छी। एक दिन हमरा आ आबि लेकिन कऽ। ओकरा कहुना कऽ कहथुन जाइ लए, जब हाँ, हमर बेटी आबि एक दिन कऽ हमरा यौ पाहुन, की हाल चाल? ठीक है। बाप रे ठीक बा। छी? हम तऽ ठीके छी, अपन सुनाउ ने। अपनो ठीक छै। अपना गांव घर के बातचीत होया कि नहि? हाँ हाँ, होय है बातचीत। ओ, कियाकि ज्यादा दिन हिया न भऽ गेल, ताहि दुआरे सोचै छियै वहाँ फोन अरे तोन बतिया। ससुरारि रहै है कथी ले? हाँ, हाँ। 6 महीना साल भरि बैठ के लोक नहि खेतै, बियाह शादी कथी ला करै है? हाँ, हाँ। आ कोनो बार बार एबै, आब 6 महीना साल भरि बैठ के कतऽ आ देखो, अहाँ एहन ककरो निमहान है कि एते एते दिन रहे है आते अच्छा से? आ हमरा एहन ससुर तेते दिलदार देखै छी, कते मानदान करैत रहै है। ओ, से तऽ की? अहाँके ससुर, हाँ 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 हाँ, बा देखियौ नाम लेलियै आ चलि एल हमर ससुर, बहुत की खुशी करी छै अहाँ सब? नहि बतियाइ छलियै, कनि मिल गेलै निमहान तऽ कहलियै हाल चाल अच्छा, पूछि लै अच्छा। छियै। कतऽ गेल छलै मेहमान? बस एने चौक तरफ गेल छलै। कहली कि 2000 रुपया दिअ ना। 2000? हाँ हाँ। अच्छा, की करबै? काज है कन। काम है। काम उम होते धी जमा हाथ दऽ दह ना। हाँ हाँ। देखै छी हमर ससुरो एक नंबर दिलदार है कन, हाँ, से जखनी तऽ कहै छै पैसा वाला 500 हमरा हजार सब दिने से हाँ पता है, हाँ हाँ। हाँ बुझलिए। अहें के तऽ ऐसे एहन है। ससुर भगवान सबके दे। अच्छा की लै राखिए छियै सबे दऽ दिअ ने। की गिनबै की? भऽ जायत ना? हाँ भऽ जेतै भऽ जेतै। अच्छा। बहुत दिन हो गेलै। चलै छी तऽ बाबूजी की? हाँ ठीक ठीक। ठीक है साला साहब चलै छी। ठीक है। ओ काका सुना। हाँ। आबा आबा। की भेल बुआ? हाँ जमाय जे तोहरा एते एते दिन रहे है। हाँ। तोरा नीक लगे है? अब बताबा हम ओकर बड़ाई करै छलियै कि अपने पैसा के खाइत पियैत होते, अब तोरा से मंगल कहन ओकरो शरम नहि भेलै आ तहूँ दऽ देलहक। ए एकटा बात कह। हाँ। ओ हमर जमाय छै तऽ एहिठाम हम हुनकर पैसा खर्चा करऽ देबै? आँय? हौ तऽ 1-2 दिन रह रहे, 2-2 महीना से जे ह तऽ एहिके मतलब तू ही खर्चा करै छौ? हम नहि खर्चा करबै तऽ के करतै खर्चा? के करतै? कर कर, पैसा तऽ तोरे है ना, तऽ करबह किया नहि खर्चा? हाँ तऽ किया नहि करबै? आ तोरा किया करेज फटै छौ? ओ करेज नहि फटै रे। 2000 के 5000 जे मांगती ना तऽ 5000 रुपया देतियै रह। हमरा सन जमाय जे छै ना छै ककरो? से तऽ नहि है हो। आ की कहै छ तोरे जमाय धी के देख के तोर बेटी के देख के हमरो बहिन कहे कि हमहूँ एते एते दिन रहब, बुझल है? नहीं नहीं तो नहीं रखिए। हाँ। औकाते नहीं छो तोरा सबके, बुझली ना? औकात वाला बात नहीं है, लेकिन नहीं, नहीं। हमरा आर के की है सुन कि ना। 2-3 दिन रहल आ पठा दै छियै। हाँ। ओहिसे ज्यादा दिन रखै छियै ना तऽ कहे घर जमाइए रख ले। रे जा चाहे छथिन हम ही रोकि के रखने छियै, बुझली ना? रख, आ करेज रख। नहीं फाटो। रख 2-2 साल रख। अरे हमरा भगवान कथी के हम तऽ कमी कहै छियै, देने घरो छै? बना दहक आ हियाँ रख ल। एहिठाम किया रखबै रे? तऽ किया इएह रखबै ने बात एहिठाम? भेलै। जहाँ 2-2, 3-3 महीना रहतै तऽ एहि सब फिक्से कऽ ल। ए नौकरी लागल नौकरी, बुझली? कहली हाँ। मेहमान की छोट मोट नौकरी करब, अहाँके हम बड़का नौकरी लगवा देब, तें नहि जाय दै छियै, हमरा बुझली लगे ना? तोरा तऽ नौकरिए करह कि पैसा जे लेलकै हन? ए मुँह के सम्हारि के बात कर। तऽ कने ई है मतलब की भेलै? तोरा संगे कनि प्रेम से की गप कऽ लेलियौ? प्रेम से खच्चर गप कहीं करे। के नहीं तऽ तने। तोरा बुझै छियै हम तोहर बात, बुझल? कहाँ जाइ छी आ कहाँ से घुमि गेलियै? टोल पर गेल छली घूमे की? ओ इएह घूमनाइ अहाँके सासुर में नहीं मिले तऽ लगे नैहरा में अहाँ सब बास गाड़ि देलियै ने? बास गाड़ि देलियै मतलब कह की चाहै छ? कह की चाहै छी, घूमनाइ फिरनाइ नहि ने होइ छल अहाँके नैहरा में, तऽ टोले टोले मोहल्ले मोहल्ले घूमल। तऽ नैहरा में तऽ सासुर में घूमतै लोग? लोग सासुर में रहै से आ एतऽ रहै नैहर में रहै से एतऽ रहै। बहुते के फर्क पड़ै है। बहुत फर्क ओतऽ लोक के पड़ै। मान सम्मान खाइ छी मिलै है। अपना बाप महतारी के धान तऽ दोसर के टीस किया मारै छी? तऽ लोक मेहमान मेहमान नहीं रहे, 2 दिन 4 दिन 5 दिन रहे। कहियो गेलियै खुर्चन हैं? नून लाबऽ ला? हमर माय गेल कि हमर बाप गेलक? लबै के बात नहीं है, रूल खराब भेल जाय। कथी काल्हि के रूल? काल्हि कथी के रूल? हमरो बेटी काल्हि कहते एहन दिन रहते हमहूँ रहब मतलब अहाँ नैहरे अपना में। बेटी के नहीं कहियौ हैं? एहन हमहूँ सीखऽ गाँव ला। गाँव टोले पर सब घूमब। टोले पड़ोस। तऽ अच्छा लगतै हमरा। हाँ, अपन जाय देखे जनमनी देखाओ सो है। ए सुनू, अपन जाय जनमन कहला में न रहतै तऽ कहतै दोसर के टोपी उखाड़ के अहाँ देखतै। कहला में छियै, वएह कहै छै हम बापे ओतऽ रहब। के? हैं? हम देहरी रहब निकल। कि नहि रहब से अहाँ हमरा कहऽ वाला छी? हाँ? एते अहाँ देख घोष ले, कह दै छियै, जुबान फेर सम्हार के बात चुप करब। रहू। हे, कथी करबै, हाँ? कथी कथी करबै, करबै तू? कथी करबै? कथी करबै तू? रूल खराब करबै, हाँ? कथी करबै, कथी खाइ छी करबै? अपना बाप का धन, ई बोहक पोता हमरा लोग सिखबैया। बुझ देहरी जाइया निपै है हमरा। बाप माय के। देहरी ई नहि निपै, जे जाइ तोरा छी। बाप के भीता पर जाके हम ससुरा निपै दे छियै, जायब। सरधुआ, सासुर में बोहक रहब लोक पोता नाम रे। कर। फेर कह दै नहि छी। कहै छी, गालो कह दियौ, गाल दियौ, कथी करू? तोरा आनके मोछ पर मुँह देबऽ वाला छै, मोछ पर मुँह देबऽ वाला छै। काज करै छी। अपना औकात देने छनि बहिन के बेटी के रखऽ के, आ दोसर के रहै छै तऽ टीस मारऽ लागल एकरा ढोरी मे। लब लब। युगे नहि छै अहाँके। सुनू, आब ई बताउ, घंटी काका के बेटी मिलल छै हमरा रास्ता में। हाँ। आब ई बताउ कि शादी विवाह कऽ के जे बापे के देही नीपे है, ओहि लए हम समझलियै हन ओकरा, मिलल छलै ओकर बेटी, हाँ। घंटी काका के बेटी, जे एहन दिन राति ललिया जे छै से। ललिया जे छै से, हाँ। एहन जे काल्हि हमहूँ बेटी के शादी कऽ रहल छी, काल्हि हमरो बेटी जमा कहत रहब, आ तू जे जाय लए नहि उनमुनाइ छह, से बात ठीक होइ छौ? एगो चीज देखथुन, ई सब जे छै से गाँव घरके संस्कारहीन करै छै। करिकबा हमरा मिलल छलै, करिकबा कहलक हे जे की कहै छै हमरो बहिन आबि कऽ बैठल अछि, ओहो कहै छै हम नहि जेबै। आ सब दिन जे ई जे मेहमान बैठल रहतै आ सब दिन जमाके जे लोक वएह व्यवहार करतै से हेतै? हेतै? केना पार लगतै? सब अपन हाल रोजगार करतै। हमर बेटी से ओहो कहै छै जे हम आबै छियौ तऽ सब ओ रहै छै 2 महीना, ओ रहै छै हैया करिकबाके बहिन छै तऽ हमहूँ एबो तऽ हम तऽ 6 महीना बैठ कऽ रहबो। आब कहत जे आब सभक तऽ बेटीके लोक बियाह कैला करतै, तऽ बियाह नहि करू, कुमारे राखू। घरे पर बियाह राखू। करै छै लोक एहि लए ने जे हमरा बेटीके भार उतरि जायत। आ ओ जे हम कहलियै हन से हमरा गारि तारि दे लगलै, उल्टबे लगलै। के गारि पढ़लकै हन? वएह। सब ललियै थोड़ी। आदमी सुनू 10 आ 4 आदमी मिलू गाम से आ सभक बेटी के कहियो टेम्पू पकड़ पकड़ के गाड़ी पकड़ पकड़ के अपना घरे जाय जाजू ई कथी छै बैठ के आब बताओ ई जुगे नहि छै अहाँके समझाबै के जुगे ठीक नहि छै छै, जाउ खेत में मटर पाकि गेलै हन देखो तऽ झुरा गेलै आ कहलियै जे उखाड़ि लै लए ई बेटी जमा लायक तऽ हमरा माथा बाप नहि रे काम बाप करैया आब घृणा कऽ राखि देलक हमरा की भेल की भेल आइ की भेलै से बुझलियै की छौ कतऽ तोहर जमाय प्रिय जमाय कतऽ छ कतऽ कतऽ छै आँय? जे छै कोनहु गेलै हन कन्हू गेलैया अरे हम जाइ छलहुँ हँ चौक पर हँ ई चौक वाला रास्ता जे छै हँ। ताहिठाम ई आ करिकबा नहि छै हँ दुनू आदमी गप करै छलै हँ की गप करै हँ। छलै आब किछो गप करै छलैया हमहूँ ओहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ आ हमरासँ 2000 रुपया मंगलकै हँ ई अहाँ बाबू 2000 रुपया दऽ देलियै की करियै मोर इज्जत जागे प्रतिष्ठा मैया। बचबऽ के लेल ओतऽ संजोग कहियो जा तुरकी बात है ने दिमाग खराब भऽ गेल अहाँके सठिया गेल हमरा तऽ ओ चुगलैया जे छथिन ओ जाकऽ हमरा घेर कऽ कहलखिन आइये अहाँ जे जमाके बेटी जमाके एते एते दिन रखै छियै से देखियौ तऽ सबके जे सीख रहल छै ओकर हे तऽ- कहै छै गे माछ आयल छलैया 2 किलो माछ लेती गाँव वाली काकी चल ना कीन दही ना हाँ। जमा ला ओ माछ खैमे हाँ। अच्छा, माछ तऽ अथी तऽ खस्सी के मीट नहि खा सकै छी कही ने मेहमान के खस्सी के मीटे 5 किलो आनि दै बिका छै आयल छै दूर जो केहन छै करती बियाह कैलू जे बेटी ससुराल में रहते माथा के बोझ हटल आ तू केहन छै जमे नहीं समझे छै पर घर के बेटा छै लेकिन तू तऽ गे, अपन बेटी तोरा जल्दी से समझे कनिको छै। लाज अथी शरम नहि छौ हैं? माछ एहन गे बिकेला बेटी बड़ छै तोरा एते हम नहि किछु कहि रहल छियौ एकर मतलब कि माछ पर बैस कऽ जे छै से तांडव करै छै तोरा आबि कऽ। माछ की अब आलू हैं? के चटनी तक नहीं मिलतो चुपचाप दुनू प्राणी जे छै से चलि जेतौ। अखन मेहमानवा 2000 रुपया हमरा से मंगलको रास्ता में की भऽ गेलै दीदा माछ एलैये लेल कतऽ की भऽ गेलै से बात छै दाइ गे दाइ। माछ खेबै पूरा छौ गाँव कतऽ? घिना देलकै। छौ कतऽ पाहुन घूमऽ फिरऽ गेल घूमऽ फिरऽ गेलौ हँ की करतै? आब भऽ गेलौ बाबा के आब होटल जते नाचा के छलौ आ सुनो मेहमान ए माय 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 सुनथिन मलार गावे एम्हर, के एलखिन एम्हर, हन एम्हर। कहै छै कि की घर में बाबूजी? खर्च हे जे छै हे से आ चुप रहू अहाँके लाज शरम नहि अछि सबटा घोरि घारि कऽ पी गेल छियै चोरी कलकै जे लाज हे, लगतै हे, चुप। बाबू मेहमान की केना भेलै? कि अपना ससुर से 2000 रुपया लेलखिन एको दिन शरम करै छै मतलब कनिको अहाँके शरम भेल बाबूजी तऽ 2000 रुपया लेलियै तऽ की भऽ गेलै कहली कि 2-3 हजार रुपया और चाही कन मॉल आ जैतियै ससुर कपड़ा छौ दैये देब दऽ दहु ने अच्छा एगो की कोट केलखिन? पसंद कऽ के लिए हन के पैसा- बंडी वाला कोट बंडी वाला हाँ बढ़िया छै ने बढ़िया है 3500 कहलकै हन 4000। 3500 के पाइ बचत एगो बाबू लऽ लऽ लेबै की? 3500 के कथी लेलिए हैं हमर जमाय 3500 के कोट पेन्हत अरे हमर जमाय 10,000 से नीचा देखियौ, के देखियौ। हाँ, दै छै। अहाँके मुँह में घी हाँ, सिक्का अखन दै छी। घी नहि, नहि, आबै सिक्का छी। रुकू ने रुकू ने कहली ना बाबू बड़का मन से पैसा कतऽ यौ ओतरी पैसा से नहि तऽ देखियौ ए अहाँ चुप रहू ना हम नहि आबै पैसा छी तऽ खा पी के उड़ा देलिए सुनू ना भगवान करे एहन सास ससुर सब जमा के हाँ मिले तऽ पैसा लऽ कऽ आबै छी देखियो हम तऽ आया कहै लिअ। छियै कि नहि मानतान करतै लेकिन बड्ड मानतान करे है राखू तऽ माथा पर हाँ एहिमे रुपैआ भरल अछि बाबू ई की करै छै अब हो निकालै छी हमसब 10,000 रुपैया या निकाल। मेहमान आराम से जाओ शॉपिंग करैत रहू बाबूजी निकालै ई छी की करै छी अहाँ निकलू जाओ ने एखन। एकरा लाज शरम नहि होइ छै मेहमान के कर कुटुम्ब के केना भगाबै है हँ नीक नहि करै छी तोरा तू सबके ओहि दिनसँ घटा अहिना नहि केला से समझाबै हेतौ छी। दीदा माछ केना भगतै लोक थुथुर जमे दी दवा छेबे नहि करिया जल्दी एहिठमा सकै छी जाइ लए निकलू जाओ एतऽ से जो रे। थूक धरा नहीं आबऽ तोरा आ दुआर नहि अइ है ताहिमे हमरा से भलाइए जो मरियो जा तऽ नहि टपब अहाँके हाँ दुआर नहि पर। टपम जाओ हम अपने चलि हम अपने अहाँके नहि बजाब दामाद के लोग कते बेइज्जती करते दरवाजा पर चुपचाप जाओ हाँ, जल्दी हम निकलऽ सोचबै कि जे नहि? सास ससुर भिनबऽ के मरि नहि बा- गेल। निकलू हम अहाँ। सोचबै जे हमर जमाय जे छै से नहि छै हँ जाओ जाओ चलू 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 देखली? आब थूक रखली अभी हाँ मर जे कोनो कुछ होतो तब नहीं टपिया थुथुर जो ना जो ना जो ना जो ना मैया गे मैया अगर ई दिमाग बुद्धि नहि लगैतियै रहए तऽ सर कुटुम्ब सब घिना गेलै गाँव घर सब घिना गेलै आ चलू अहाँके चलते सबके बेटी जमाय सीख रहल छै आ एक एक सबटा आदमी कहि रहल उपरा छै एक एक आदमी उपराग दै छल तंग आबि गेल छल